आइ रक्षाबंधन के दिन छै सबके भाई सब एलै राखी बन्हा बन्हा के गेलै लेकिन हमर भाई अखन तक नहि एलै हँ। चरा कखन पटियाल तक देखिए दीदी हँ की भेल किया विधवायल छियै की कहू देखियौ ने अहाँके भाई आयल छल हमर भाई तऽ आयल छलै अखन ने राखी बन्हा के गेलै है चलि गेल राखी बन्हा कऽ हँ हमर भाई नहि एलै यै पता यै नहि। आज बहुते सवेरे फोन केने छलियै ओना के समझा के कहलियै कि बौआ रे सवेरे सकाल चलिए रक्षाबंधन के दिन में राखी बन्हा के सवेरे सकाल चलि जइहे कियाकि रक्षाबंधन के दिन तऽ में की भाई कहलक भतीजा के जेबै ने हमरा कहलकै कि अयबो आ बुझबै तऽ करै छै रक्षाबंधन के दिन में भाई भतीजा के एहि गाम से ओहि गाम नहि करे के चाही अरे चिंता नहीं करू दीदी देखै छी कते भीड़ रहे गाड़ी घोड़ा चलैत रहे रक्षाबंधन के दिन मार भीड़ रहै छै बाजार में ऐसे भीड़ के चक्कर में उधरे फंसि गेल होती एही के चक्कर में नहीं आयल हैत आय तऽ टेंशन नहीं लियौ अच्छा ठीक हाँ। छै देखै छी इंतजार करै छी करियो की सकै छी आँय पता नहि कखनी एतै भैया नहि एतै हमरा कुछो नहि फुराया की करू नहि करू खैर अपन सब तैयारी कऽ कऽ रखै छी भैया जखने एतै तखने धाँइ देबै राखी बान्हि देबै हम हँ दाय गे दाय पुतहुआ सब एते ने तरुआ ठुस ठुस के खिया देलक से नहि कहू ओकर सबके भाय आयल छलै हँ रक्षाबंधन के दिन छलै हँ से जेना बुझाइ है कि पेट में हमरा गैस बनि गेलक हँ जा रहल छी दवाइ लियाबै छी गई माय गए चललो नहि होइ है आ, गई माय गए रे टोनकी वाला सरधुआ रे रे तोरा श्राद्ध हम कऽ दू लकवा धरौना रे रे तोरा हम टोनकी में ढाया तोहर हम श्राद्ध कऽ दू रे रे रुक ना रे रे रुक नी पतरा हो के जलमल रे रे बजर खसुआ रे रे हमर टांग तोड़ देले रे रे बहक पोता रे लकवा धरौना रे रे राखी बनाबे जाइ छै जो ना राखी तोहर राखिए रह जैतो ओन्ने से तू लौट के नहीं अइबे बाप रे बा हमरा टांग तोड़ देलक तोड़ देलक हमरा टांग हमरे छै नाम कबरी बुढ़िया तेहन के ने पैस देलियौ से तू ओनिए से ओनिए मर जेबी तू जिंदा वापस नहीं अइबे रे निपुतराहा के जलमल आइए चौरा पट्टी वाली दीदी हम पूरा काम धंधा कऽ लेलियै घरे के अभियो तक अहाँके भाय नहि एलै कखन आयत ये सेहा कहियो ने ये बहिन हमर मन घबरा रहल ये रक्षाबंधन के दिन छै अखन तक हमर भाय नहि पहुँचल हमरा बड़ डर होइया आ देखिए साँझ भेल जाइ छी कखन एतै? कहैत रहै छलै हमर माय गे दाय भाई के नहीं बोलावल करिहे तू यहाँ आबि जाके राखी बान्हि बान्हि दीही लेकिन हम जिद केली कहली घर पर कोई नहीं है अकेले छी के घर दुआर देखत से भाई के हमरा भेज दे तै दुआर सब कुछ ओरिया कऽ तऽ बैठल छी कि कखनी भाय आयत तऽ भाय के कलाई पर आ राखी भरि दिन बान्हत अहाँ भूखले प्यासले रहि गेलियै ने बहिन तऽ की करू आँय? बिना भाय के राखी बान्हने हम केना खाना खा सकै छी केना पानी पी सकै छी से तऽ हइए है भूखले सब साल हम सही के भाई के राखी बान्हैत छलियै एहि बेर हम खा लू खा लीतियै भले लेटे भेले एते सकी जखन एतै भाई हमर तखन राखी बान्हि कऽ तब कुछो खेबै पीबै ओना नहि दुनू भाई बहिन साथे ये चोरा पटेल दीदी फोन उन कलियै कि नहि ये बहिन फोनो तऽ कहि रहल छियै लेकिन फोनो नहि उठा रहल है फोनो नहि उठबै हमरा तऽ है डर होइ है डर दुनिया में एगो भाई है ना भगवान अगर ओकरा कहीं कुछ होते तो फिर हम कहीं कहीं रहबे आए ये फोन तऽ केकरा उठाबे राखी के बान्हबै? चाही से तो फोन नहीं उठाबे हमरा कुछ नहीं फुरा रहल है की करू नहीं करू गई दैया माय आर के फोन करबे तऽ माय आर कहते की भेलै नहीं भेलै सबके डर भऽ सब जेतै अंदेशा लागि जेतै हमरा तऽ कुछ नहीं फुराय है हम की करू नहीं करू केकरा कहिए कतऽ जतऽ कैला हम कतऽ जतऽ के बाप रे बाप हमर बहिने गाँवमे कोन बुढ़ियाके हम धक्का मारि देलियै कहीं हमरा बहिनके हमरा बहिनोके चिन्हैत नहि होय अगर जे एते अङ्गनामे बेइज्जती कर लात बाप रे हमर बहिन बहिनो दुनू बात कहत जाइ छी दीदी ये दीदी जे चलो पटेल आगे आके भाई हाँ बौआ हाँ दीदी अरे मनसुखा तू केहन छी रे कते देर कर देली आवे में तू आय हाँ दीदी हाँ, मारबो तोरा हम एक थप्पड़ दीदी हाँ खुश रह खुश रह कहलियौ कि केहन छी तू कते देर कर देली है दीदी के मिठाई दुकान पर लेट लगलै बहुते भीड़ लागल छलै तू बहुत मिठाई छोड़ देती मिठाई हमरा पास छै ना देखी, हाँ? खाली कथी ला केना मिठाई? हेतै? चुप चुप खाली केना एकदम हेतै? चुप तू बड़ बदमाशी करै छी एकोटा बात नहीं तू हमर दीदी, मार केना करै छै खाली कथी केना करियै? हेतियै हम पता हो भरि दिन तोर बैठ के राह तकै छु कि कखन एतै हमर तू भाई किया नहि कखन गेलही? एतै हमर भाई एक बहिन के एक भाई के प्रति कते प्रेम होइ छै आइ रे रक्षाबंधन के दिन छै ऐसे बड़का हमरा कोई दिन होते जिंदगी में गलती भऽ आँय? गेल, गलती भऽ गेल आइंदा से नहि होतौ गलती भाई भऽ गेल बहिन के परब छै बौआ तू किया ने बात बुझै छी बहिन आँय? के गलती भऽ गेलै दाइ की गलती बात है ना किया करे छी तू परेशान नहीं कुछ कहाँ कुछो कोई कहलियै बात किया हाँ, ना, अगर कोई दी- बात हो तो बता दे नहीं कुछो नहीं कुछो कुछो नहीं नहीं ना कोनो ना, बात ना। नहीं छै अहाँ राखी बान्हि दियौ चल बैठ ता बैठ त हाँ हाँ या या गे दीदी ए, देखी ना देखी ना कथी है कथी लेके एलै? माय जे साड़ी भी देली। ले ले तू हम बाद में देखबै ला हट पहले राखी बांध दे चुपचाप बैठ तू दीदी के तरुआ बनेन छी हमरा हाँ, हाँ, हम सब हमरा बैगन के तरुआ बहुत पसंद है हम बैगन के कदुआ के आलू के परोर के सब कुछ के तरुआ बना अरे वाह गे दीदी हाँ, तरुआ देना खेला हम चुप एकदम चुप हम पहले घर से राखी खाओ बन कि नहीं अरे भूखले पेट में राखी बन्हाई छी पहले राखी बन्हा लेते कर बाद तुरंत भर पेट खाना खुएबो ठीक हाँ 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 अच्छा ठीक लागे तू बड़ बदमाश छे रे केहन भऽ गेलै जा जा सयान हो जेतौ तऽ तोरा दिमाग नहि होइ छौ रे आँय कही आइ दियादनी कहियो जुआन भेल तऽ अखन तक दिमाग नहि छै बियाह होतै तऽ केना कनिया सम्हारतै ये आँय कनिया सम्हारे में कथी कनिया एकदम सम्हारिए चुप। लेतै राखी बांधे के नहीं नहीं हम याद रहै गे दीदी तू अपने गांव में देखिए ना कोई लड़की हमारा ला कर दिया ना बढ़िया पहले राखी बांध दे हाँ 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 राखी बांध दे तू नहीं बांधबी हाँ, हम पहले तो तो- भाइये छियै ना अरे बांध दे छो ना तो बहिन पहले बांधे दही ना अच्छा ठीक है ले। राखी के धागा में बहिना के प्यार बनल रहे भैया जिंदगी तुहार राखी के धागा में बहिना के प्यार बनल रहे भैया जिंदगी तुहार राखी के धागा में मनसुखा मनसुखा रे बाबा रे की भला ये बहिन ये की भला हमरा भाई के रे मनसुखा रे बाबू रे रे की भला मनसुखा ये बहिन ये हमर भाई बेहोश हो गेलै की भेलै ये दिया दिए ये की भेलै हमर भाई के ये ये चलो भगवान चलो बिछाना पर चलो रे बाबू भूखले चक्कर आ गेल होते रे बुआ रे रे मनसुखा रे हे भगवान ये की भऽ गेलै ये ये बहिन की भऽ गेलै हम भाई के राखियो ने बान्ह सकलै की भऽ गेलै हमर भाई के पहले पहले सुता की भऽ गेलै रे बुआ रे रे बाबू रे मनसुखा हे भगवान ई की भेल हमर भाई के उठाओ ना भाई उठाओ ना कथी कहै छी की भऽ गेलै जखने से एलै तखने से एकर मन हम गड़बड़ देखै छलियै हमरा लगै छल जरूर कुछ ने कुछ है लेकिन हमरा कतौ कहलो नहि पता नहि कतौ केकरो से कुछ भेलै तऽ नहि ओ कथी कहै झूना लाल बुढ़बा है ने भगता तेकरे बुला के देखा देना से तऽ बहिन सही कहै छियै लेकिन एकरो कहैत रहै छियै हम जब हमरा घर आवल कर से सीधा सीधा हमर घर चलि आ पता नहि कहूँ केकरो से बतियेले उतियेले कि की भेलै ये देखै दियादनी। अपन गाँव कते खराब है चलो झूना लाल के बुला ये छोड़ू अते अते छोड़ू अहाँ जाओ तो जाओ अहाँ बजे नहीं ठीक है बजे रे बुआ रे रे मनसुखा रे रे बाबू रे रे राखियो ने बहन से बनाइल रे रे तरुआ नहीं खेले रे बाबू हे भगवान के बगल हमर भाई के रक्षाबंधन सन के दिन में हमरा से हमर भाई राखियो ने बनल है की भगल है अगर भगवान ने करे हमर भाई के कुछ हो जेते तो केना करबे हम केना करबे की कहते हमर में की कहते काका हाँ बुआ एहि बेर सावन में जे कहाँ कहाँ के जे है अखाड़ा पैदा कर जे कूदल हक ए अखन लमसम तो 50 गो अखाड़ा पर जाके खूब धूमधाम से जयकार लगा के आबि गेल छियौ 50 अखाड़ा पर कूद गेल हाँ खूब लोग सब खुश भऽ आइ हो गेल। आइ के मतलब तू नामी गामी ओझा छक और की ऐ अखनी आब कएटा अखाड़ा बचल है कूदे के अखन हमर बचल छै कम से कम छै 50 से टैपे जेतै कमो नहि हेतै चल फोन पर फोन आबैत रहल तुरंत तुरंत से तऽ देख अखनी जे है सावन में परियार के तऽ छुट्टी नहीं रहे है का एक मिनट जहाँ नहि तहाँ मिलै। से दल अबैत रहे है जे हमरा अखाड़ा पर आबू हाँ। तऽ हमरा अखाड़ा पर आबू चाचा कहलियऽ हाँ जे हमरो किया ने साथ में रखै छक आ एकाध गो जे गुरु मंत्र हमरा दऽ दितऽ तऽ हमहूँ किछु किछु जनितियै तोरा बुते केना हेतौ कयल तोरा परिवारी आदमी बुते ई सब कयल नहि होइ छै से तऽ सहिए कहै छक बड अथी छै एहिमे नियम सँ हमरा तऽ परिवार है का ओकरा छोड़ि कऽ कहाँ जा सकै छियै हाँ कक्का हो हाँ लेकिन अखनो देखै छै टीका टीका टुकी सब लागल हन। अखन तो कहिए के लिए हाँ अरे बा, गोसाई के जगह के लिए हन अखन तो फतेहपुर गेल छल हँ हाँ हाँ दाय गे दाय झुनाल चाचा के कता कता खोजली कतौ नहीं मिललै देखै छियै दूरा पर न तो छथिन बाप रे झुनाल चाचा की भेल कनिया बोलै छी। सहकै में रहल छी कहै छनि कि हाँ उना है का चुनालाल हाँ हाँ हुनकर अथी आयल छलै राखी बन्हबाबै ला सार हाँ। ओकरा सार बेहोश होकर पड़ि रहलै कनिका जल्दी चलथिन ना अरे तुर के बेहोश ई की बाजि रहल छी ई बात सच छै कनिका जल्दी चलथिन चाचा जल्दी चलथिन ना की रे ढोरबा सहिए बात छै की हाँ आब तऽ वएह कहै छै हम तऽ जन्मो नहि कहै छै कनिका चलथिन ना चाचा चल ने तू होत कनी साथे चलो तऽ चलि देख देख चलथिन चलथिन हिनका कहाँ कहाँ खोजलियै दूरा पर गेल छलियै हम हिनका तऽ आगे अकेले आगे रहै छियै छलियै बैसल बाप रे, छलियै चलथिन आ ई अचानक केना बेहोश भऽ गेलै ये पता नहि की भेलै हे भगवान की भऽ गेल हमर भाय के की भऽ गेलै रक्षाबंधन के दिन में कखनी गेलै बाबा के बजबैला से अखन तक नहीं एलै, अखन तक नहीं एलै। कखनी एतै, कखनी हमर भाय के ठीक करत, कखनी हमरा के बनाब? रे बाबू रे, उठ न रे बाबा रे, मनसुखा रे, उठ न रे मनसुखा, उठ न बौआ रे, उठ न। बाबा, देखियौ। बाबा, देखियौ ने कनि हमर भाय के, देखियौ ने। चाचा, पूरा आबि देखा, तोड़ के देखा, देखा की भऽ गेलै। रक्षाबंधन के दिन हम भाय के राखियो ने बान्हल, जय। भाय हमर बेहोश भऽ गेल। अथी रहू। जय। देख रहले हन आ तोड़ के पूरा पूरा देखक। कनिया, गोसाई घर कोन ये? ई छै। बुझियौ, गंगा जल्दी, गंगा जल। गंगा जल। गंगा जल दियौ जल्दी। अच्छा सब है ना ये? अच्छा सब है ना? चलो भाई। गंगा जल ला आ आ अथी ला, चावल। जल्दी हमर गंगा जल, गंगा जल। जल्दी हमर भाय के ठीक कर दियो, जल्दी ठीक कर दियो। जय हो जो। गा गो गीत। आ देवी भगवती, अरे कहमा से तू अइला भगवती, आ कहमा जाइ छहे देवी भगवती? आ देवी भगवती। बाबा, की भेलै, की भेलै हमर भाई के? कनिया, अकरा ऊपर बहुत बड़ा संकट ये। संकट? हाँ। कोन संकट बाबा? कोन संकट? ई साइकिल से बहिन तो जाइ छलै। आ तकर बाद के साइकिल से एगो बुढ़िया के ठोकि देने छै। साइकिल से एगो बुढ़िया के? हाँ। केकरा ठोक देलकै ये? ई तऽ नेंगराइ छै। नेंगराइ छै? हाँ, ये अपना गाँव के नेंगरी बुढ़िया तऽ नहीं है। मोबाइल चाची, हमरा के के डाइन हन। ये की भेलै? हो तऽ दुनिया ही छै जकरा ठोक देलका। बाबा, एकर मतलब हमरा भाई के जरूर वएह कुछ केने है। उएह किछु नहि केने छै तऽ ओ आदमी छोड़ै छै? हमर भाई के बचा दक्षिणा लै छै, उ कि नहि दै छै? हमर भाई के बचा लिया बाबा, हमर भाई के ये उ बचा लिअ। नंगरी बुढ़िया ये? हाँ। तीन टोला वाली? हाँ। बाप रे, उ तऽ हाका हाकी डाइन है का। जान लै के अथी में छौ। जाने का। हाँ। बाबा, हमर भाई के ठीक कर दिया, केना ठीक होते? केना बचतै ई बच्चा, केना बचतै? केना बचतै? जब ठीक हेतै तऽ ओकरे के ठीक हेतै। ओकरा के? हाँ। ओकरा बजाओ, बजाओ ओकरा मंत्र के जय हो, जय हो। सहारा से बजाओ ओकरा। आ गे ये कामोरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनिया गे, ढल जाई छाना मालिनिया छौरी। ठीक हो जेतै, चल पटियाली नहि काटना, ठीक हो जेतै। अब एहन ओकरा अपने बेटा मरि जेतै भत्ता। ढल गे छुछुरा जाई जाके। छाना मालिनिया छौरी गोदी के बाला कुबाना गे, आरो ढल गे जाई छाना। जय हो, जय हो। कमोरी तुलसी जल्दी बोला, जल बोला। सजल छौरी गे मालिनिया, आरो ढल गे जाई छाना मालिनिया छौरी गोदी के बाला कबानु गे, आरो ढल गे जाई छाना मालिनिया की बुझाइ छौरी गोदी के। ई ई हमरा साथ टकरैलौ, हमरा ई साइकिल से धक्का मारलकौ। आय, हमरा टांग में चोट लागि गेल। आय, हमरा तऽ ई जानबे नहि करै छलै कि हम केहन आदमी तो छी। छी हम तऽ एक नंबर के हक्कल डान छी, हक्कल। तऽ हमरा भाय मिलल खाला। ताकि दै छी तकरा, हम डाहि दै छी, डाहि दै अपना छी। साय बेटा के खेबे तऽ नहीं होता, हमरा भाई के किया कुछ केले? गे, इएह कर्म करै छ तू? आँय, लोक के भलाई करबी आ भलाई छोड़ के तू जे है कर कुटुम आयल ठेस पहुंचाबै छलै। छै बच्चा की बिगाड़ब ओकर? हमरा भाई के अगर कुछ भऽ जात तऽ हमर घर के लोग की कहता? आइ राखी बंधन के दिन बेचारी बेचारा जे है बहिन के राखी आ तोर दुनिया में एके गो भाई है का? अगर रक्षाबंधन के दिन अपन भाई के राखियो ने बांध सकली हो की बिगाड़लक? से हमर भाई के ई जान की के बिगाड़लक? फरवा चुपचाप के हमर भाई के ठीक कर, नहीं तो चुरकी पकड़ के उखाड़ लेबो, उखाड़ लेबो चुरकी पकड़ ए, कर। अखनो इंसान बन, अखनो इंसान बन। घर में तो ज्यादा गज नहीं। सकै छै ढंग सरका देबो तोरा। रे झुना लड़िया, हमरा से तू टकराइबे? बाबा तू की छै? शक्ति हमरा लंग कोनो काज नहीं नहीं करतौ। ककरो नहीं छौ तो किछ कऽ सकै पोता छियै। के मार के डांस सीखने छै, पोता के हमर मार के। कक्का जे तोरा है, से बेसी हम नामी छियै। हमर कक्का नामी गामी ओझा है, तुरते से हमर भाई के ठीक करबे कि नहीं करबी? कर हमर भाई के ठीक कर। उन्होंने कर रक्षाबंधन के दिन में आइ तू ठीक करबे, कर ठीक कर न तब हम गो घर का पियबो तोरा। ए, कर जल्दी, कर जल्दी, ए, कर। हट हमरा से, हट हट। जल्दी से नहीं हो भाई तो ठीक कर देबो। करे छौ ठीक, हट दूर रह हमरा से। कर कल कल कले मचे कर ठीक। जुम। हे भगवान, बाप रे बाप। भऽ गेलौ ठीक तोर भाय? भऽ गेलौ ठीक? बौआ। मनसुखा अरे बौआ मनसुखा। समझा दिए अपना भाय के कि आइंदा हमरा से पंगा नहीं लेतो, एना सबके सुढ़ा कर देबो, सुढ़ा। ठीक बौआ। जा रहल भेली छी। ठीक। हमे तब पर केना आबि गेलियै दीदी? एतऽ पर हम केना आबि गेलियै? उठ बैठेगा। यौ बौआ, अहाँके तऽ जान लऽ लेन छल क, अहाँ तऽ मरि गेल छलियै आँय। यह बाबा जान बचल के तोहर यह बाबा। बौआ, हम एते साइकिल चलायल जाइ छै? हाँ? तू किया नहीं देख के साइकिल चलल है रास्ता फेरा? देखे के चलबै छलियै, ओतऽ पर हम तलमला गेलियै, ओकरा देह पर गिर पड़लियै। जान बुझि के हम नहि केलियै छलै ना। जाइ छी बहुत बहुत कनिया। धन्यवाद। यौ बौआ, अहाँ तऽ बाल बाल बचि गेलहुँ, नहि तऽ ओ हाका हाकी डाइन छलै। केकरो नहीं छोड़े है। ध्यान ओ छलै। धक्का मारलियै, अहाँके पेश देलक बुझा। ओ तऽ शुक्र मनाइए जे ओ काका हमर ओझा छलै जे अहाँके जे ठीक कऽ देलक। बहुत बहुत धन्यवाद। जा ढोरबा बौआ। ठीक है, ठीक है, हम चलै छी। केरा पटेल। राखी लो ना, हम भाई के राखी बांध दिए, राखी लो ना। हाय देखी तो, रक्षाबंधन के दिन में अगर तोरा हम कुछ की भइल जान तो अपने आप गेलियै। के हम कहियो माफ कर हाथ सकती में है? पकड़ू। कहियो माफ कर सकती है? हम जानले दीदी कि ओ डाइन छलै आ ई घटना हमरे साथ में होइ गेल छलै। हमरा घरे से आँखि फरकते आयल दीदी, रास्ता में अबै छलै तऽ माय बिलाइ हमरा हमरा रास्ता कहे काटलक कहे छल। में कि रक्षाबंधन के दिन में भाई के नहीं बजाबी, तू यहाँ चल अभी है, लेकिन हम पागल, घर द्वार में कोई नहीं, ताहि दुआरे तोरा बजेलियो हन। माफ करिए भाई। अगला साल से हम ही चल लेवल करबो, हम ही चल लेवल करबो। ठीक छै, जा आराम करो, आराम कर। ल जैते तऽ कन्या ल जैते। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब हमर भाई के साथ की की भेलै आँय। लेकिन एहिमे गलती हमर भाइयों के छै। अगर साइकिल ताइकिल चलबै है, कोनो गाड़ी घोड़ा चलबै है, तऽ आगे पीछे देख के नहि चलेतै? केकर मतलब केकरो ठोकते चलि जेतै? आँय, एहन नहि करैके चाही। हमरो भाइके देख सुनि कऽ चलबैके चाही आओर ओहि बुढ़ियोके एना नहि करैके चाही। कतहुसँ कर कुटुम्ब जो अबै है केकरो अङ्गना तऽ ओकरा साथे ई दशा करतै? अरे डाइने जोगिन सीखने है तऽ केकरो भलाई करो ना, बुराई किया करै छै? और दोसर बात, बड़ बुजुर्ग कही आयल है कि कोनो भाई बहन के पावन हो, चाहे भैया दूज हो, चाहे रक्षाबंधन हो, तो ओहि दिन में भाई के नहीं बोलावल चाहे, भाई के नहीं सफर करे के चाही, बहिने सब जाए। भगवान जाने ई बात सही छै कि गलत, अहीं सब कमेंट में बताओ।